आइ संत बाबा कारू महपुरा नगरी में 7 दिन बीत रहल छै। उत्तर दक्षिण के चौका पर सुतल छै। सज्जन वृंद, 8म दिन 12 बज रहलै। कहबै कौन 7 दिन? तो जै समय में कारू बाबा प्राण के त्यागे रहे ने अधरी जंगल पचडोब के बीच में, तो ओहि समय में कारू बाबा के याद अलै भोला बाबा के। कारू बाबा दोनों कर जोड़ लेलकै आ ओघर दानी नोचेश्वर नाथ भोला बाबा पर सुरता लगा देलकै। जी गुरुदेव, आए आए अधरी जंगल पचिरोब के बीच में मर जेबै, उसर के खेत में मर जेबै, सब दिन हम उसर के भूत बनल रही जेबै। से नहीं तो गुरुदेव, हमर इच्छा होइ छै जे हम my से मिल लो, सहोदर भाई से मिल लो, ब्याही नारी कृष्णावती से मिल लो, हित प्रेम कुटुंब दोस्त यार नजदीकी लोग से हम मिल लो, तब हमर प्राण छूटे। गुरुदेव एक बार हमरा दर्शन दियो आ ई अहाँ हमरा वरदान दियो। ओघर दानी नुक्चेश्वर नाथ कारू बाबा के शब्द सुनलकै। ओघर दानी नुक्चेश्वर नाथ डिम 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 डमरू बजेने बसहा पीठ सवार भेल अधरी जंगल पचिरोब के बीच में पहुंच गेलै। आ कारू बाबा के कलके, कारू कौन कारण हमर तू पुकार केलहो? कारू बाबा कलके, गुरुदेव ए अधरी जंगल में मर जेबै, सब दिन उसर के भूत बनल रहि जेबै। हमर इच्छा होइ छै हम सबसे मिल लौ तब हमर प्राण छूटे। भोला बाबा कलके, कारू तोरा हम पहलिए ने कह दिलिया जे तोहर अल्प आयु छ, यानी कम उम्र छ, 25 वर्ष तोहर आयु छ, तो अपना आयु के बढ़ा ले। तो ओहि समय में तू कहलो जे सरकार विधि मर्यादा मिटा बहु नहीं, ये बर काज मम मन माही। सरकार जे विध विधाता हमरा लीलार में लिख देलकै, ओहि विध विधाता के लिखल कहाँ सरकार नहीं मिटियो। हम तोरा कहलिया जे कारू तो अपना आयु के बढ़ा ले, तो इस समय में तो अपना आयु के तू नहीं बढ़ेल हो। आई कही छो हमरा जी वरदान सबसे मिलबै। भोला बाबा इस शब्द कारू बाबा सुनल के, कारू बाबा कल के, गुरुदेव जे बात बीत गेल ओहि बात के छोड़ियो, जे हमरा अभी आवश्यकता छै ओकरा हम पूरा करियो। ओघर दानी नचेश्वर नाथ कल के, कारू हम जे तोरा दर्शन दिलिया, मम दर्शन फल परम अनुपा। हम जे तोरा दर्शन दिलिया, हम तोरा किछ नहीं किछ दे के जीव जा। 7 दिन के तोरा और वरदान दिलिया जे 7 दिन तू और जीवित रहबो, लेकिन चल फिर नहीं सकबो, सुतले रहबो। एह अवस्था में तो अपना my से मिल लबो, सहोदर भाई से मिल लबो, हित प्रेम कुटुंब दोस्त यार नजदीकी लोग, तो अपना अर्धांगिनी कृष्णावती नारी से मिल लबो। 8 दिन 12 बजे दिन में तोहर प्राण छूटता। वह समय बीत रहे है बाबूजी। छोटका भाई लछन कारू बाबा के सिर के अपना जांग पर लाकर सुतैने छै। 7 दिन से लछन मुंह में अन्न जल ग्रहण नहीं केलकै बाबा भैया के कारण। कारू बाबा के सिर के लछन अपना जांग पर लाकर सुतैने छै। मरे के बेर में कारू बाबा के बाल के लक्षण सहला रहलै। ऐ कारू बाबा के ई आंख कभी बंद होइ छै, कभी आंख खुलै छै, कभी सांस चलै छै, कभी सांस रुकि जाइ छै। कारू बाबा के सूरा लक्षण देखिए लछन के आंख से आंसू गिरे लागले आ लछन काने लागले। भैया हो भैया, हे हो तू जे आए दुनिया से चल जेबहो त के लछन के गोद में बैठा के मक्खन मिश्री खुआ मलाई खिलैते आ के लछन के पेट लगा के सुतैते। भैया लछन के कोनो जे दुख विपत्ति आपत्ति विपत्ति पड़ जैते तो में के मदद करते, के हमर सहायता होते। खारू बाबा के मरे के बेर में लछन कौन, लछन जे काने रहे, लछन के आंख के आंसू कारू बाबा के शरीर पर गिरले। कारू बाबा कल के लछन काने छी तू हो लछन, फिर नहीं खा नए आंख से तू आंसू गिरा, तोरे टा भाई संसार से जा रहा है, फिर सब के भाई दुनिया में अइले है, सब के भाई एक न एक दिन कर्म सुकर्म सधर्म पाप पुण्य क्या के सब के भाई के संसार के छोड़ के जाय पड़ते। परिवर्तन के नियम छियै, जकर जन्म भेलै ओकर मृत्यु निश्चित छै, जकर सोयरी भेलै ओकर सारा भी निश्चित। परिवर्तन के नियम छियै, प्रकृति के नियम छियै, एहि कारण किया कानै छी। हमरा मरै के बेर में कानै छी, हमरा शरीर के दर्द के वेदना और तेज भए जाइ छै। नहीं हमरा मरे के बेर में कानै छी, मरे के बेर में तोरा दू गो वचन दै छियो, हमरा बात के याद राखी है। पहला बात सुन, जब हम महपुरा नगरी में मर जेबो, हमरा मृत शरीर के लिए तू कांच कांच बांस काट ली है, डोली फरकी बना ली है, लाल पियर के डोली फरकी के सजा ली है, हमरा मृत शरीर के सुता ली है, तो अपना कान्हा लगा के सरहा घाट पर ला जाई है, उत्तर दक्षिण के आंची खुन दी है, वो आंची में हमरा तू सुता दी है। लछन समाज के लोग चाहते हो कि कारू के मुंह में आग देते, महीना पंडित के बेटा मदन किया के भतीजा छियै। प्रथम अधिकार होय छै मुंह में आग दै के बेटा के, आ जेकरा बेटा नहीं रहे छै दोसर अधिकार होय छै मुंह में आग दै के भतीजा के, आ भतीजा भी नहीं रहे छै तब तेसर कियो परिवार के लोग परिजन के लोग मुख में आग दे सके। भगवान हमरा बेटो बेटी नहीं दिलको किया कि हमर 25 वर्ष उम्र भा रहलो ये, 4 साल शादी के भेलै, कहिए बिजुलिया नगरी लौट के हम नहीं गेलिए, हमरा बेटा बेटी नहीं छै। समाज के लोग चाहतो जे महीना पंडित के बेटा मदन देते कारू के मुंह में आग दिया भतीजा। हेरे बड़ा शौक से तोरा हम गोद में बैठा के मक्खन मिश्री खुआ मलाई तोरा खिएलियो, पेट लगा के सुतलियो, भाई ने बेटा के तरह तोहर हम पालन पोषण के लियो। हम जे उत्तर दक्षिण के आंची में सुतल रहबो तो अपने से अचला कोपिन पहिर ली है, 7 बंधन के ऊक बना ली है, ऊक में लछन तू आग लगा ली है। जहिना बेटा माता पिता के मुंह में चारों बगल घूम घूम के मुंह में आग दै छै, ओइ समान हेरे लछन हेरे सहो अघुमिए रे। लछन बाबुआ। तेरे भैया मुँह में सारा गजा रही सुनरा। लज्जा रही। ये बड़े दुलरुआ रे रूपा पानुमा। छोटा का भैया रे कोई पिया रे। तेरे गुण मांगे। तेरे अगिया है। ये लच्छन बाबू। लछन सरहा घाट पर हमरा मुंह में घूम घूम के आग दे दे। आग जे दे देबी ने हमरा पोसला के सफल भए जाए। पहला बात रहो, दोसर बात तो सुन। जब हम एहि महापुरा नगरी में मर जेबो, हमरा मरे के बेर में कानै छी, तू कहै छी जे तू जे संसार से चलि जेबो त के हमरा दुख विपैत के बेर में मदद करते, के सहायता करते। दूसरो बात कह के जा रहा छी, हमरा बात के तू ध्यान से सुन। जब हम एहि महापुरा नगरी में मर जेबो, हमरा मरला अंत में जे हमरा सारा के जे तू निपबी, सारा पर जे तू धूप दीप अगरबत्ती गांजा दूध के ढार दबही, मरलो में जे हमर पूजा करबी, मर्दो मरलो में जे हमरा पर तू विश्वास राखबी, श्रद्धा और समर्पण के साथ हमर नाम लेबही, तब जकरा दुख विपैत पड़तो ओहि दुख विपैत के बेर में हमर पुकार करबी, हो कारू भैया हमरा दुख पड़ गेलै, एहि दुख के बेर में हमर मदद करा, सहायता करा। लक्षण मरलो में दुख विपैत के बेर में सहोदर भाई बहन के हम खड़ा हैबो। सहोदर भाई बहन के खड़ा हेबो, नहीं कान नहीं आंख से तू आंसू गिरा। इतना बात संत बाबा कारू छोटका भाई लछन के कही दिलकै, मनहा सन के बोला लेलकै, मनहा के कहलकै रे मनहा, रे माघ महीना तोहर जन्म भेलो, ठंडा के कारण my मर गेलो, तो my के कारण तू मनवाल रहे रही, ओई कारण हम तोहर नाम मनहा राखलियो। माघ महीना एक एक कमल रहे बथान में, एक एक कमल में आधा कमल तोरा ओढ़ा के राख लियो, आधा कमल हम ओढ़लिए, ठंडा से तोरा बचेलियो, गाय के दूध पिला के बछरू से तोरा मनहा शान बना दे। हम संसार से जा रहल छियै, हमरा मरे के सदमा चिंता हमरा परिवार में जतेक छोटका भाई लछन के होय छै ओतेक केकरे ने भा रहल। एहि कारण लछन के जे कोनो दुख पड़तै एहिमे मदद करिहे, सहायता करिहे। मरे के बाद मनहा नमक हराम तो नहीं बनी। इतना बात संत बाबा कारू मनहा शान के कही दिलकै। कारू बाबा के पंच भौतिक शरीर से जीवात्मा बोलता पुरुष निकल गेल। सज्जन वृंद आई पे विनोद कुमार और टुनटुन साह, आई आप टुनटुन बाबू के सुपुत्र विनोद कुमार की ओर से 52 रुपए का पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे, माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को सद्बुद्धि सद्ज्ञान दे, भोले बाबा भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी महाराज की जय हो, आपके समस्त परिवार की जय हो। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। सज्जन वृंद सब समाज मिलके कारू बाबा के सरहा घाट पर लागले। लछन कारू बाबा के मुंह में आग दिलकै। 4 दिन कारू बाबा के मरला भेलै। 4 दिन के बाद से ही लछन कारू बाबा के सारा के नीपे लगले। सारा पर धूप दीप अगरबत्ती गांजा दूध के ढार दिए लगल। जब कारू बाबा के क्रिया कर्म भै जाइ छै, आई कारू बाबा के 6 महीना मरला भै रहलैये। 6 महीना से लछन पूजा करै छै। ई बात पूरे समाज में फैल गेलै जे लछन कारू के सारा के पूजा करै छै। इतने गो नहीं, बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा भी जैन गेलै जे लछन कारू के सारा के पूजा करै छै। ब्राह्मण बाबा सबके विद्वान लोग सबके बात से ईर्ष्या। कहबे कौन बात से? कारू बाबा रहे 4 भैया, महीना कारू साहबी लछन। सबसे बड़का भाई महीना जे काशी विश्वविद्यालय में पढ़ लिख के यादव वंश में ज्योतिष पंडित आचार्य विद्वान के उपाधि दिल गेलै। बात से बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा सबके विद्वान लोग सबके ईर्ष्या होए, मन में सोचे जे यादव में कई लोग पढ़ के ज्योतिष बन रही है, यादव में कई लोग पढ़ के विद्वान बन रही है, यादव में कई लोग पढ़ के आचार्य बन रही है। ज्योतिष पंडित विद्वान आचार्य बनलै ते बनलै, और ओकरे वंश में देखै छियै भूत के पूजा होइ छै, मिट्टी के पूजा होइ छै, सारा के पूजा भए रहलै ये। सीमित जेकरा वंश में काशी के पढ़ल पंडित ज्योतिष विद्वान आचार्य ओकरा वंश में भूत के पूजा भए रहलै ये, मिट्टी के पूजा सारा के पूजा भए रहलै। से नहीं ते जय दिन महीनाथ पंडित गौर पर चढ़ते ने तो ओई दिन महीनाथ पंडित से सब बात पूछ लेबै। सज्जन वृंद, आइ महिनाथ बाबा पाखर के पेड़ तर पोथी पुराण पढ़ै छै आ पोथी पुराण पढ़ि के एहिना समाज के लोग के समझा रहल। ओहि सभा के बीच में दू चारि गो ब्राह्मण बाबा भी, विद्वान लोग भी आबि के बैठ गेलै। महिनाथ बाबा के द्वारा प्रवचन के सुने लागलै। ब्राह्मण बाबा सबसे मन में सोचे रहे कौन जगह महिनाथ पंडित उल्टा पुल्टा बात बोलते, गलत बात बोलते, हम सब पकड़ लेबै। आ बात जब पकड़ लेबै तो मुहा मुही जवाब देबै। महिनाथ बाबा के विषय छियै, मानव जब मरि जाइ छै तो मानव के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए जाइ छै। कर्म योनि पर विषय के महिनाथ बाबा राखले रहे। इतना गो बात जे महिनाथ बाबा बोलले, मानव मरि जाइ छै तो मानव के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए जाइ छै। सभा के बीच में जे दू चारि गो ब्राह्मण बाबा बैसल रहे, एगो ब्राह्मण बाबा दोनों कर जोड़ के खड़ा भए गेलै। पंडित जी, ओ पंडित जी, महिनाथ बाबू, आज लोग सबके समझाबै छियै आ कहै छियै जे मानव मरि जाइ छै तऽ मानव के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए जाइ छै। यानी सुनैये वाला टा के लिए कि कहैयो वाला के लिए, सुनने टा के लिए कि वक्तो के लिए, महिनाथ बाबा के सब के लिए। किया कभी स्पष्ट रूप से लिख देलखिन, ध्यान से सुनबै। कर्म प्रधान विश्व रचि राखा, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करई तस फल चाखा, जो जस करई तस फल चाखा, जो जस करई तस फल चाखा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करई तस फल चाखा। महिनाथ बाबा कहलकै कर्म प्रधान छै, जे जेहन कर्म करै छै ओकरा वहन फल मिलै छै, ओकर वहन योनि में जन्म होइ छै। ब्राह्मण बाबा कहलकै कहलिए तो अपना शास्त्र के अनुसार ठीक, लेकिन अहाँ के घर में, अहाँ के वंश में, अहाँ के खानदान में, अहाँ के परिवार में की सब भए रहल, यहाँ कोई बात के तनियो को जानकारी है? ब्राह्मण बाबा महिनाथ बाबा कहलकै हमर वंश खानदान के लोग, हमर परिवार के लोग ठीक ठाक है। ब्राह्मण बाबा कहलकै नहीं सुनू, आज से 6 महीना पहले यहाँ से छोट भाई कारू मरि गेल, जे कारू के सब समाज मिल के चढ़ा घाट पर ला गेलिए, लछन कारू के मुंह में आग देलक। 4 दिन कारू के मनला भेल, 4 दिन के बाद से लछन कारू के सारा के पूजा करैये, सारा पर धूप दीप अगरबत्ती गांजा दूध के ढार दैये, आ जहां बैसे वहां कारू के चर्चा करैये, नाम लैये। एक तरफ हम लोग के समझाबै छियै जे मानव मरि जाइ छै तऽ कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए जाइ छै। अहाँ के कारू भाई मरि गेल, आइ 6 महीना मरला भए रहल ये, अहाँ के कारू भाई के दोसर योनि में जन्म नहीं भेल ये, अहाँ के कारू भाई सारे में बैठल ये। यो पंडित बाबू जे लछन प्रत्येक दिन पूजा करैये, सारा के निपैये, धूप दीप अगरबत्ती गांजा दूध के ढार दैये। जकरा वंश में काशी के पढ़ल पंडित, ज्योति, विद्वान, आचार्य, ओकरा वंश में भूत के पूजा होते, मिट्टी के पूजा होते, सारा के पूजा होते। के यहाँ के पंडित के उपाधि दिलक, के यहाँ के ज्योतिष के उपाधि दिलक, के यहाँ के विद्वान के उपाधि दिलक, के यहाँ का आचार्य के उपाधि दिलक। बोलू इतना इतना गो बात जे ब्राह्मण बाबा से महिनाथ बाबा के बोलले, महिनाथ बाबा के गलानी भए गेलै, सभा भंग भए गेलै आ सब समाज अपना अपना घर के चलि गेलै। ध्यान से सुनबै। कारू बाबा मरि गेलै ते लक्षण बनि गेलै ओरिजिनल के बार बार। कारू बाबा लक्षण करीब 4 बजे गाय चरा के लाठा बथान पर अइलै। महिनाथ बाबा अपने से लाठा बथान पर चलि गेलै। लक्षण के बोला के बगल में बैठा लेलकै आ लक्षण के प्रेम से समझाबै, लक्षण ओ लक्षण सुनै छियै तू कारू के पूजा करै छो, कारू के नाम जपै छो। सुना तुझे कारू के पूजा करे छो, नाम जपै छो, तै कारण बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा विद्वान लोग सब हमरा हंस दुस के मारे। विद्वान के सभा में हम बैठे छियै, कोई हमरा बोले नहीं दैये। कहिए जकरा वंश में काशी के पढ़ल पंडित, ओकरा वंश में भूत के पूजा कदापि नहीं होना चाहिए। सुना तोरे वंश में ने हम, तोरे बड़का भाई ने हम यादव वंश में काशी में पढ़ के पंडित बन लिया। सुना मान लिए कारू जिंदा रहे तोरा बहुत माने रहा, लार प्यार दुलार मलार करे रहा। कारू अब जिंदा नहीं छै, कारू मर गेलै। कारू के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए गेल होतै। बड़ा प्रेम से महिनाथ बाबा लक्षण के लाठा बथान पर समझावे। लक्षण से लक्षण हे हो कारू वही के पूजा, लक्षण दुलरुआ हो कारू वही के पूजा। आहो छोड़िए हो दुलारुआ, आहो छोड़ दो पूरा। कारू के पूजा कारू के नाम लेना भूल जा।